आइ 10-15 दिन से मौगी नहाय के नहि नाव लैया, लगैया मैल जे छै से गोइठा चिपरी है तकरा देह में सटि गेलै हन। हे जिंदगी बचतै तऽ नहेबे करबै अगली गर्मी में। ये माय, चढ़ू ना ये। आ जाड़ में नहि लहेबी? केहन खानदान के बेटी से हमरा बेटा के बियाह भऽ गेल से नहि जान। हँ, जनमल बाटा है, चल बे। 2024 में बहुते ठंडी पड़ल छै, पहिले एहन ठंडी नहि रहे माये। एहन कम ठंडी में तऽ हम नहबै नहि रहियै, अबरी तऽ बेसी ठंडी छै। ई पहिले कह, 2024 में ठंडी पड़लै तऽ और के दुनिया में लोक नहि नहाय छै आ तोरा ज्यादा ठंडी छौ। आइ मारि डंडा से तोरा गर्मी उत चढ़ा दै छौ आ तकर बाद नहा के गर्मी उतारि और देबौ। विधवाल छै और मारै छियै, सटका लागे नहि मारै। तोरा ठंडी पकड़ै। पलैया झोकने छौ। चल आइ बढ़िया से, नहि तोरा भैंसी ने धेला हेला ओहि नदी में नहेलियौ तऽ फेर कथी लए नहि। सुनू ने, ए, हमरा नहि नहायब। केना नहि नहेबही? आँय? इएह डंटा में जे छै से पूरा गर्मी छै आ तोरा ई मारि डंटा से गर्मी चढ़ा दै छियौ आ तब ओहि नदी में नहा नहा के गर्मी उतारि देबौ। तोरा ठंडी लगै छौ, चल। हमर माय ठंडी में नहि कहै रहे नहबै लए, कहियो नहि नहेबै तऽ नहि कहै रहे। तोहर माय तऽ धोछिया छलै, ओ धोछिया निराशी तऽ बुझे के चाही ने, नहाय नहि सको आदमी मरले हन। आँय, और जे छै तोरा हाथ के खाना खाइ छी से नहि, एतऽ तक चाय लऽ के आबै छै से नहि हमरा घोटाइत रहैया। देखी तऽ ई मोह, देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ हाथ पैर में, बाप रे बाप, लगै छै कि ना पूरा जे छै से महक रहल छै। एके बेर गर्मी में नीक से नहा लेबै, उज्जर भए जेबै। बचिया, एक बेर तू गर्मी में नहेबी, रोज का की करिया? उठैया, राख लिपस्टिक लगा लैया, केस माथ बान्हि लैया आ फेर जे छै से वो नहीं रहै छै। आ ई कते दिन साड़ी के भेल से पहिले बात? माय, आइ 10 दिन से ई साड़ी पहिनने छै एकेटा। आगे हमरा घर में ओते साड़ी कपड़ा के कमी है? कोई नहीं कहते जे नहीं नहबै छै। लिपस्टिक आर तऽ लगा लै छियै ना। टांग तोड़ि टूटि गेलै। देलौ टांग के। टांग टूटि गेलै। हम भागि जायब, हम बाप भागि रे, ओहि जायब। दिना जे समधी आयल रहै आ से जे हम कहलियै जे समधी बेटी के समझाथिन ने, नहाय सोनाय के नाव लै छै, कोनो सरद होइन नहि छै ने साफ सुथरा रहै छै, तऽ कहै छै की हेतै, छोड़ि देथिन ने, भरि ठंडी नहि ने होतै, ठंडी के बाद ए, नहि। सुनू ने, हम ने मरि जायब ने ई ठंडी में तऽ पुतहु के हाथ दुलरी अहाँके। मर जेबी के धचिया, हम बेटा के दोसर बियाह कऽ देबै, लेकिन तोरा हम नहा कऽ चल, अखन तोरा नदी में पैसा के नहबै छौ, देखै छियै केना तू मरि जाइ नदी छी। में बहुते ठंडा पानि। नहि, नहि। पहिले सटका फेकू, पहिले सटका। तोड़ि देबौ, केना पहिले नहि? सटका। चल, जेना नहि हेतै, जल्दी चल। पहिले सटका। दौड़ल चल, सबका फेकिए, पहिले सबका। सटका फेकू। जे सटका फेकबै तब ने भागबै तऽ झटहा सब फरबै। माय, माय, माय। चल जल्दी, दौड़ल चल, जल्दी चल ने तोड़। बाबा, रुकू ने मैया। चल जल्दी, चल जल्दी। मारबै ने ने। गाय रुक, गाय हे। भेटै छै ने बुढ़वा, तखन देखा दै छै केहन होइ छै। हँ, सुनऽ सुनऽ। किया बिलाड़ि जकाँ हरदम रास्ता हमर कटैत रहै छै? हम की केलियै ने हिनका? मतलब जखन पाइ लेलखिन तखन हिनका नहि बिलाइ जकाँ रास्ता काटलियनि, लेकिन अखन दै के बेर भेलनि ने तऽ की कहै छै, बिलाइ जकाँ रास्ता कटै छियै। नहि, एहने जगह कहै छै, दै कलामे केओ नहि जाने आ लै कलामे पूरा गामक लोक जाने। सुनौथी। बुझलखिन ने? ठंडी में जे छै से कुकरो बिलाड़ि रहै छै अपना घर धेने। अच्छा। अखन के कतऽ जेतै पाइके इंतजाम करै लए? बैंक तैंक में छुट्टी रहै छै तऽ कतऽसँ लोक हिनकर पाइ देतनि? बैंक में छुट्टी रहै छै तऽ हम अपना घर में की करियै? सबके मारि दियै सब कुछ ले, से कहथुन ने पहिले। तऽ हम की करबै? हम जे छै से सौंसे जे औनेबै आ पटपटेबै ताहिसँ पाइ हेतै कि कतहु हम पाइके इंतजाम करबै? हम एतै दोसरोसँ लऽ कऽ हिनका दऽ दै छियनि, हिनकर पाइ पहिने हम झाड़ि देबनि, बुझलखिन? तऽ कहिया झाड़ि देथिन? मरि जेबै तखन एको चीज कहत? हँ। एतेक दिन भऽ गेलनि पैसाके नहि टोकै छलियनि, आइ देबै, काल्हि देबै, परसू देबै। आँय, जब 6 महीना छोड़ि दै छियनि तऽ वएह लीला, रोज टोकै छियनि वएह ई लीला, तऽ ठंडी केना छियै। कऽ सुनो, पाइ देलियनि? एक महीना ई रुकत, एक महीना के बाद दऽ देना। झाँइ फाँइ हमरा लग नहि बाजत, हम बुझलखिन? झाँइ नहि फाँइ उल्टा बजै हँ। छी? लड़का लामे ने झाँइ फाँइ नहि, बजियै, तऽ लड़का बेसी लामे बजथिन झाँइ तऽ फाँइ हम पाइ बजै ताइ छियै। नहि देबनि हम, साफ ए, बात। कोन हँ? मर्दक बेटा के हिम्मत है फेर जे पैसा मर्दक नहि बेटा देत, वाला फेर गप नहि फालतू करऽ बात दी। नहि बाजल करियै, हँ। से कहि दै छियै, नहि की तऽ जुबान फालतू? खींच लेबन फट देबन। फेर जुबान तुबानक बात करैया हमरा किया नहि लग? करबन? हँ? करबन नहि, बाप रे बाप, मुँह महकै है बुढ़बा के। हमर मुँह दारू महकै? तारी पियै लए पाइ रहै छै आ हमरा दै लए पाइ नहि। एकरा बजर खसि पड़ल छै, एकरा खल्लो ढुकि गेल छै, आगि लागि गेल है तहिना मे। अरे, हिनका होइ छै जे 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 हम बजने जाय से से से, माने सही सही हमर भेल जाय। से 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 भेल हँ? जा कर छै। किछु से किछु, किछु से किछु पाइ बजै किया छथिन। कहलखिन नहि देबै लए कऽ? जबरदस्ती हिनके छनि हन जे नहि देथिन पाइ लए कऽ। सब आदमी साइन करबेने छियनि, औठा निशान दियेने छियनि। सब हिनकर बुझलखिन रखले ने? रहि जेतनि, बुझलखिन? हिनका पुरखा जे- के हिम्मत नहि छै हे, जे जे हमर पैसा फरियाती नहि से देतनि। फरिया लै छै। फरियाती तऽ जे- फरिया लथ ने। हँ। फरिया लथ ने, तऽ हम हम तैयार हिनका एक छियनि, महीना से फरिया कम मे लथ पाइ ने, नहि से बात ने देबनि, पहिले। बुझलखिन कि नहि? बुझलखिन आ कि नहि, अंट बंट सब बुझलखिन बात कि नहि नहि? बाजल करू। के हम अनसठ बजै हँ। छियै? नहि। पूरा गांव में पंचायती बैठाबै छी आ पंच के जे नहि मानले त खपड़ी से चांद तोड़ब आ फेर? पैसा ओसलब अथी बुझलियै वाला ना? गप नहि करू कथी फेर हे चिमटा से हम दाँत घीच लेबै ए, हिनकर सबटा हमर आँखि में हाँ? दुनू अंगुरी भरि आँखि में देब, दुनू से अंगुरी भरि बुझलियै? देबै नंबर नंबर के लिए मर्दाना वाला गप लोग हाँ, जनानी पर सरकारी हाथ नहि छोड़ै छै नंबर ते देखा दै छी अरे अहाँके। पाइ लेलियै तऽ पाइ लेलियै तऽ पाइ देबै हिनकर आ बे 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 करै छै जखन पाइ लेलियै हाँ। तखन हम मौगी रहियै अखन पाइ असले बेर में मर्दाना बनऽ पड़तै मर्दाना बनऽ पड़तै हाँ, तऽ मर्दाना से नहि बनऽ काज पड़तै। चलतै तऽ देखियौ मरद केना नहि मरदे दै छियै होइ छै पैसा से, कखनो बुझलियै एहि बात ना? हिनका मानऽ पड़तै पुरखा दऽ देतै पैसा लऽ कऽ अहाँ अच्छा, तऽ अहाँ ठीक छियै। छै। तू बुझली के जे हम भागि जाइ छै गाछी में आ पकड़ा नहि देबै लेकिन हमरे नाव छौ लालमुनिया आइ तोरा बिना नहा के नहेने नहि छोड़ि सकै छौ चल आइ हमरा बिलाइ जकाँ आँय? जेना ही आइ भैंसी के हेला हेला नहबै छै तेना आइ तोरा पनिया पनिया के बढ़िया से लार पुआर रख रगड़ि के नहेबै। हमरा पीछू तोड़ि कथी देबो, हाथ तोड़ि देबो। पड़ल छियै पीछू हमरा भरियो ने फूटै छै। कते दौड़ेलक है गाछी में धोछिया के बेटी कते दौड़ेलक हमरा आँय? उ मरि गेलै ने रेनमा छोरी मरि गेलै ने ठंडी से नहेलकै तऽ आहा ओकरा बीमारी से मरले रहे कि ठंडी से ठंडी ठंडी से मरि गेलै ई कतऽ लऽ आयल छथिन? ए, काकी बकरी ये। चरबै जकाँ रे बारे। सुन ये। कतऽ लऽ आयल छियै जा तोड़ि देबो एखन कैला मारै काकी ये। छथिन, हाथ तू काकी ये। हाथ से छोड़बैये बाप रे बाप हमरा सौंसे गाछी तोड़ेलक हँ। कथी रे गाछी तोड़लक? हाथ अगर छोड़ू, भागि जेतै तऽ फेर अहीं के हम बेइज्जत करब अरे कथी बेइज्जत लऽ जा रहल छियै नहर नहि छै बचा लियौ शांत रहू हमरा की नेहा के भेल? मारतै देखियौ ओहि नहर वाला में जाहिमे जब सब भैंसी सबके धोइ छै हाँ। ओही में धोचिया के बेटी के लऽ छै अपना पुतोह के बढ़िया से रगड़ि के नहा लेबै जा अथी लए ठंडी टाइम छै से नहि पता छै ठंडा नहि लगै छै मर हरि जेतै ओहि अथी मे सुनू। ठंडी मे आँय? सब हमरा पता छै मरि हर छै नहाय से बेला वाली आइ बुढ़िया। 15 दिन भऽ गेलै नि मौगी नहाय के नाम नहि लै काकी छै ये। 10 दिन से ओहि 5 आ 5 दिन पहिले ओ बेला वाली बुढ़िया दिन मरि पहिले गेलै एगो ने साड़ी- हाँ, ठंडी से नहेलकै मरि तऽ गेलै हन। हमहूँ मरि सुनत ने एगो चीज एते केना नहि करत बुझलखिन जहने ई छै तेहने अपने बनै छथि गरम पानि कऽ लथुन नहि नहाय छै तऽ अंगना मे नहा देथुन कल के पानी गरम रहै छै मोटर चला देथुन ओकर पानी गरम आ चुप रहै छै। गरम पानि लऽ कऽ ढारबै आ सुन गरम गरम पानि लऽ कऽ जे ढारबै फोका पड़ि जेतै तऽ अहीं इलाज करबै गऽ गरम पानि तऽ एते आइ आइ गजब खासै छै। देह पर आइ एना ही करके गरम पानि धमतरी वाली आबि कऽ कहलकै गरम पानि लऽ कऽ ओहि दिना छटपटा लगलै तऽ 10 दिन से एकेटा साड़ी पहिनने छै 10 दिन से एकेटा साड़ी चुपचाप हट हमर घर हमरा सामने से माय माय ये, ओ कहलकै ने गरम पानी से नहबै ला उ मिला के ने नहैतियै हाँ। दक्षी लाबलक गरम करके सीधे उझालि देलकै पूरा पीठ देखियौ में तऽ फोका पगला भऽ गेलै गेलखिन की? चुपचाप हट जाओ ना तऽ हम हौका लगब एक तऽ जनमल बाटा है सौंसे गाछी चौरी खेत परिहार सौंसे हमरा दौड़े लखन पकड़ा नहि दै छलै ए, काकी, आ केना बचा कऽ लियौ। पकड़ेलकै नहि पकड़ै नहा नहि दै छलान से ई अपने बदमाश छथि तैं ने पकड़ दे अंगना मे जइए हाथी सयाही से हमरा खिस्सा करके जाके भाई काटना सब आबि कऽ हमरा पुतोह के बर्बाद कर हम तऽ भागऽ कि हम जे छै से अखनी हम अपना पुतोह के लिए हम तऽ जेबे करै छी बुझलियै ना लेकिन ओकर परिणाम चल अपना भैया मौगी सबके बात पर गे मौगी घर बिगड़ी सब हमरा जे छै खिस्सा पिहानी कर छै बिना नहेने रह देबै हमरा सर कुटुम सबटा जे छै से आबैया तऽ सब घिनाइया जाय केहन खानदान के पुतोह के लिए जे नहि नहाइया अब हम नहीं जियब नहीं जीबी जेना नहीं जीबी नहीं जीबी जी कोना नहीं हेतै रुक भाई काटनी हे सही माय अब तोरा हम मरद सब घर में घुसियल रहिए आ मौगी के पहलवान बनेने आइ तोरा हम देखबै बाप छी। सँ भेंट कऽ करै छी। ए, ए, की भेलै किया एकरा घिचने जाइ छै गिल्ले घिसने जाइ छै जाइ छै नदी में नहाबै लए आँय मौगी सब की कहै छै जे गरम पानि कऽ कऽ नहा दियौ ने। ई मौगी गरमो पानि से हमर पुतोह नहि छै 15 दिन भऽ गेलै हन की कहियन भैया नहाय के नाम नहि लै छै माय ये सबके किया सुनो। कहै छियै केना नहि कहबो नहेनाइयो जरूरी होइ छै बुझलखिन कि नहि थूक देथिन जतेक थूक देथिन जतेक ई नहि नहेथिन ततेक हिनका ठंडा लगतनि हँ लोक देखै छै जे बहुत लोक तऽ भोरे भोरे नहा अरे हम तऽ भोरे भोरे नहाइ छी हँ तऽ कहाँ ओते ठंडा लगै छै नहि ई की कहै छै कहाँ मरि गेलखिन ई की कहै छै जे नहैले ने फल्ला मरि गेलै चिल्ला मरि गेलै हम मरि नहेला से जेबै, मरि जाइ छै अहाँ ने मरि जेबै नहि नहाबू ठंडी में सुनियौ, बड़ी ठंडी सुनियौ। हे, पहिले। नहि कहीं नहेलकै हन लोक अरे नहाय छै फेर ओ उबेर होइ छै धाह आबै छै ओहिमे लोक कनि अथी केलक दूगो हजारन काठी लए लेथी तकर बाद ओकरा घूर कए देथी नहि, नहि, आ नहा नहि, कऽ कनि आगि तापि लेथी नहीं नहीं हँ? नहीं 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 हम हाय, हमरा घर में जरना नहीं हमरा घर में छै घूरा नहीं हमरा घर में तऽ हीटर लागल छै ओए, दाँत जे पर बढ़िया से दाँत तुरंते जे छै से हम घर ई में चीज कहै छी ए, ए, मार सुने बाप रे बाप, एकदम नहि ठीक रहै छै मार सुन मार सुन हमर हम दाँत कहै दाँत छियै बदल छै। पवित्रक देवी जे होइ छै पवित्रताक देवी होइ छै औरत आ औरते जे नहि नहेतै तऽ मर्द मर्द की करतै हँ? अहाँ जाउ ने नहाबू कहाँ अहाँ जाउ ने एहनो कते बात भेलै बाप रे ई सब संस्कार नहि इनका सिखेना बाप रे बाप, नहि तऽ करकटि कऽ जाओ आ जाओ माये माय चलू ने चल ये ओ अम्मा के खिस्सा हम देखै छै नहाबो तऽ हाँ, ओहि दुआरे हम पकड़लियै नहि तऽ गे धोछिया, तू हाथ छोड़ा के जे छै से भागे के आब भाग। ए माय, आब तू हमरा ए, चंगुर से तू हल्ला भागे नहि करू, वाली छै। सबके नहि कहू। सुनू ने, सबके कहबै कि हमर पुतहु नहबै छै आ अहिना करि कऽ गर्मीमे नहा देबै।